महाराज जी के घर इएह छै दिया गे? महाराज जी के घर इएह छियै? हँ, हम महाराज जी के बेटी छियै। की बात छै से? कतऽ ई पूजा नाम के लड़की छै, से ओकरा बियाह भए गेलै? नहि भेल छै। महाराज जी, कतऽ गेलियै अहाँके पापा रो? हमर पप्पा मम्मी चलि गेल छै काठमांडू, कनि ओकरा काम छलै इमरजेंसी। या चलै चल, बैठे जाइ। ओकरा लड़की देखै लए एल। लड़की देखे ले, पहिने टांग धोइ ले। छोटकी बेटीके बियाह भए गेलै? कुमारे छै? कुमारे छै। हमरो लड़की देखै लए। पप्पा मम्मी एतौ बियाह है कि नहि एतौ? हम कहि देबै फोन करिके। कहने छलै जे अबरी कोइ एतौ देखै ले, तऽ ताबे बात पक्का करिके राखिहे से अहाँ। आइ काल्हिके जमानामे नहि देखै छी, पहिने मर्दे आबै छै, तब पाछेसँ मौगी आबै छै। तऽ चलो चलो, बैठ बैठो जाइ। ले बैठ। बाप रे, बड्ड एकदम से रौद केने छलै। एहन रौदमे जे एलियै, बाप रे, मरै लए करै छलियै। बाप, बड़ रौद छै। बाप रे बाप, ओते दूरसँ एलियै। गरीब बसमे एकदम से। आओर ओने घुसै जाउ। ले, आइ काल्हि कोरोना के अथी चलल छै। फुटे फुटे बैठू। कनिया के अलगे अलगे बैठबै तहिमे नीक हैत। तऽ लड़की के देखा दिया दिया। देखा दै लए पड़तै। लाबऽ ने, नहि आबऽ। ले, हम देखा दै छियै। अहाँ सब पहिने हवा लगाबी। कनि एकरा पानि तानि लाबै लए। आब गार्जियनो नहि यऽ तऽ की करबै? हँ, तऽ अपनो देख सुनि लिअ कनि। आ समय नहि ने छै, बड़ गुफ छै। चलि जा, गार्जियन रहै छै तब ने कि धियापुता लोक आब की करतै? ठीक छै, पूछे दए ने तऽ आब। तऽ लड़कीके देखे पड़तै ने। यदि लड़की जे पसन्द अपना सबके भए जेतै तऽ की कहै छै जे भए जतियै, तऽ की कहै छै जे फैलाना कए कऽ चलि जतियै। बात विचार सब भए जतियै आइए। आ की कहै छै से ले मैया, सब बैठू। चीज के नहि चलि बियाह शादी जतियै सब बातचीत कए लेतियै। अथी गार्जियन छै नहि। हँ, कहलियै ने, गार्जियन होइते आब ले बच्चा पानि पी लू। सब चीज कए लेतियै आइए तऽ कए लेतियै। आ गार्जियन तऽ नहि छै। लड़की तऽ नीके यऽ, बुझलियै दीदी? वएह तऽ। पहिने पानि पी लू, हम आनि के देखा दै छी। जेठकी बहिन एहन छै तऽ छोटकी तऽ ओकरासँ बढ़िआँ हेतै ने? बढ़िआँ हेतै की। तऽ लड़की तऽ पसिन भए जाइके चाही। ई जेठकी केहन नीक छै बहिन। तब छोटकी तऽ आओर नीक हेतै ने। जेठकी एहन नीक छै, छोटकी नीक हेतै ने? लिए लिए दिया, हम लोग के देखा दे। ले, लड़की हम देखा दे। देखा के आबै छै पहिने पानि। लड़की देखा देखा दे। हम लोग के देखा दिए दिया लड़की। ले बैठ दैया एहिना। कर बेटी छ दिया? महाराजा। कते पढ़ल लिखल छ? 10 क्लास। 10 क्लास। आ तोहर दादाके नाम की छियौ? बड़का महाराजा। तोहर नाम की छियौ? पूजा कुमारी। अच्छा, लड़की बहिना तऽ हमरा नहीं, लड़की नहीं जो काटे वाला बहिना। तऽ लड़की बढ़िया। लड़की तऽ मतलब जे आ की कहै छै से ई जे पिन्हने छहक, पिन्हने छहक केना के? उ कन नहीं कपड़ा पिन्हना छै। आइ काल्हि फैशनके जमाने छै। आँय, तऽ ई कपड़ा और आइ काल्हि देखै छी ने, पूरे दुनियामे पिन्है छै। ई तऽ तोरा या हमरा पिन्है लए कोन फरक पड़तै? आइ काल्हि आइ बियाह करिके आन छै से लड़की तऽ पिन्है छै। अच्छा, तब कुमार छै एखनो तऽ तै लए के पिन्है छै। तै लए कऽ पिन्है छै। ओहिना जमाना बदली बुझलक गेलै। ना एते। अच्छा। देखै लए तऽ कपड़ा बुझलियै। चेंज कए लेतौ। आँय? देखै सुनै लए आबै छै, छोटका कपड़ा कथी लए पिन्ह कऽ आबै छै? आब देखैयो लए आबै छै तब पिन्है छै। बियाहके बाद ने देखतै साड़ी पिन्है छै कि नहि पिन्है छै। शहर बना शहर बाजारमे रहि गेल छै। आब ओकरा इएह पिन्है लए पसन्द पड़ै छै तऽ कथी करबै? अच्छा तऽ गार्जियन के लिअ, की कहै छै कनि ठाढ़ लड़की बढ़िआँ से हुअ के तऽ। कने लड़ा चला के देखै छियै। ठाढ़ हुआ। ठाढ़ हुआ। लड़ा ना। ई टांग दिया कनि अथी सोझ कर तऽ कनि आगाँ पाछाँ कनि लहरऽ तऽ दुइ डेग। नहि, लड़की तऽ नीक छै। लड़की तऽ नीके छौ। लड़की लड़की नीके। ठीके छै। बैठू। नहि, बैठू। बैठा, बैठा। बैठू बैठू बैठू। आ ममहर कतऽ छै दिया? ममहर ममहर छै। छै एने खोकसर। खोकसर। अच्छा, नहि कह, लड़की बड़ बढ़िआँ छै। तऽ लिअ तऽ हमरो के जाइ छी आब। पहिने नहि नहि, आब जाइत चाय नाश्ता बनेबै, पहिने खा नहि लेबै। भेलै भेलै। भेलै। गार्जियन आब दै बहुते छियै ने। भए गेलै, भेलै, देखलियै। जेबै लड़की अहाँ सबके लड़की पहिने पसन्द भए टाइमो देखै छियै पहिने कते भए गेलै टाइम पहिने। भए गेलै, कतेक भए गेलै एखनो आब हमरा खाइयो सबके। टाइम नहि छै। पसन्द पड़ल लड़की? नहि, लड़की एक नंबर। लड़की तऽ हमरा सबके बहुत पसन्द लियौ पड़ि तऽ नम्बर तम्बर दए देबै तब ने हम मम्मी पापाके फोन करबै। कहलियै जे फोन अच्छा करिके नंबर दैयै। हम लिखा दै छी की? हँ, नंबर ले लिखू तऽ कहै छी। नंबर लिखा दै छी। नंबर ले लिखू तऽ हम कहै छी। चलू, पेड़ो पेड़ा लए लेबै, मोबाइल नहि छै। अच्छा भेलै, लिअ चल। अच्छा हैया देखियौ, नंबर लिख के हम दए देलियै। ले लिअ, लए लिअ। चलू ले, नमस्कार। नमस्कार नमस्कार।